नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होयब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। आजुक वीडियो अछि B P S C T R E T R E 3.0 Maithili 2024 के न्यू बैच शुरू भऽ गेल अछि, स्टार्ट भऽ गेल अछि पेपर 1 आओर पेपर 2 के लेल, अर्थात टी जी टी आओर पी जी टी के लेल, नाइन्थ टेंथ आ इलेवेंथ ट्वेल्थ के लेल, जाहिमे अहाँ सब यदि हमर नव बैच लेबऽ चाहै छी पी जी टी आ टी जी टी के लेल, तऽ अहाँ सब प्ले स्टोर से पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू। ओतऽ हम जे छै से कोर्सके लॉन्च कऽ देने छी। यदि अहाँ सब वन टाइम पेमेंट कऽ के लै छी तऽ 10% अहाँके ऑफ देल गेल अछि, आओर जे कोर्सक चार्ज छै ओहो पर 50% डिस्काउंट देल गेल छै। आ 50ओ परसेंटमे यदि अहाँ सब बैच लेबऽ चाहै छी, यदि वन टाइम पेमेंट करऽ चाहै छी, तऽ 10% अहाँ सबके डिस्काउंट भेट जायत, आओर इंस्टॉलमेंटके सुविधा सेहो देल गेल अछि। जँ अहाँ सब अगिला मास्टर आओर शिक्षिका आ शिक्षक बनऽ चाहै छी, मास्टर बनऽ चाहै छी, अगस्तमे जँ मास्टर बनऽ चाहै छी, मैथिलीके मास्टर बनऽ चाहै छी, तऽ अहाँ सब निश्चित बैच ज्वाइन करू। एहिमे S C E R T नाइन्थसँ लऽ कऽ ट्वेल्थ तक जतेक पोथी अछि, दुर्वाक्षत, अरिपन, तिलकोर भाग 1, तिलकोर भाग 2, सबटा पोथीके जे छै एक एकटा चैप्टरके एक एकटा पार्ट पर विवेचन कयल जायत, आओर ऑब्जेक्टिव सब्जेक्टिव दुनू मोड पर। आओर जे टी जी टी के लेल बैच लऽ रहल छी, हुनकर न्यूनतम योग्यता बी ए लेवल तक सिलेबस कवर कराओल जायत, आओर जे पी जी टी के लेल लऽ रहल छी तऽ हुनका पी जी लेवल, अर्थात एम ए तकके सिलेबस कवर कराओल जायत। तऽ अहाँ सब देर नहि करू, आओर प्रत्येक सप्ताह जे छै अहाँके ऐपे पर, एप्लीकेशन पर टेस्ट सीरीज सेहो देल जायत प्रत्येक संडे, अर्थात टेस्ट सीरीज ऐप पर देल जायत। तऽ अहाँ सब देर नहि करू, आओर जँ अहाँ सब बैच लेबऽ चाहै छी तऽ हमरा सम्पर्क कऽ सकै छी 8210288007। एकर पहिल बैच भऽ गेल, 8 जनवरीके शुरू भऽ रहल अछि। दोसर बैच स्टेटक एग्जामके रिजल्ट जखन निकलि जायत तखन एकटा बैच शुरू हैत। यदि पहिल बैच लेबऽ चाहै छी 8 जनवरीवला, तऽ अहाँ जल्दसँ जल्द सम्पर्क करू। जँ अहाँ सब आगामी हाई इसकुलके आ प्लस टू इसकुलके मास्टर बनऽ चाहै छी तऽ जल्दसँ जल्द सम्पर्क करू। धन्यवाद।